नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला नवा मिथिला नामकरण भारत खबरनामा भारत। तऽ अपने के आइ हम उपस्थिति राज रसोई दुकान नया साल के शुभ अवसर पर देख रहल छियै। अपने पाछा देख रहल छियै भक्त के कतेक भीड़ लागल छै। देख सकै छियै अपने नया साल के शुभ अवसर पर। अपने चलू, अंदर के देख सकै छी। कैमरामैन के कहबनि जे कनि आगा बढ़ू आ देखाबै छी अंदर के दृश्य। देख सकै छी अपने कतेक भीड़ छै। राज जे माता अगर जे भी भक्त आबै छथिन, ओ दुख दुख उनका कामना कामना देख सकै छी अपने। अपने इसे देख देखलिए, देख सकै छी अपने, बहुत नीक लागल है। अपने देख सकै छी, ज्यादा से ज्यादा इस वीडियो के शेयर करू और मिथिला खबरनामा के अहाँ सब चैनल के सब्सक्राइब करू। जय मिथिला, जय मैथिली।